हर हर महादेव। हर हर महादेव। कतऽ छहो महादेव? कौआ आ मौगी के तेल लगा गमकौआ। दिलखुश ब्लॉग्स, दिलखुश ब्लॉग्स यूट्यूब पर जाके अहाँ सब सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करबे। Hello guys, welcome to my new blog video. तो आज बहुत बड़ा इंटरेस्टिंग वीडियो बने वाला है, कैला कि हम सब जा रहल छी मिथिलांचल के जे बुढ़वा के आवाज में बात करै छै और बुढ़वा के एक्टिंग कुछ ज़्यादा करै छै, जे कि गुड्डू ब्लॉग में काम करै छै, तो ओकर नाम नहीं बतायब। चलो डायरेक्ट मिलबै छी। साथ में हमरा हरिओम जी और दिलकुश बाबू और साथ में मुकेश जी, सब आदमी साथ में। कैमरा के पीछा में जे यऽ से सबसे बड़का हीरो यऽ कैमरा के पीछा में। कैमरा के आगे में हम छी, कैमरा के पीछा में ये पंकज जी जे अभी कैमरा पकड़ने यऽ। तो चलू हम सब चलै छी और ओकरा से मिलै छी और अहाँके बुढ़वा वाला दू चारि गो बढ़िया बढ़िया डायलॉग सुनाबै छी। अगर ई सीन अहाँ सब देखने हेबै, अगर अहाँ सब देखने छियै तऽ कमेंटमे बताउ कि कतऽ के लोकेशन छै, कियाकि हम सब जा रहल छी मिलै ला। जैसे कि कहलक कृष्णा जी गुड्डू ब्लॉग में काम करैया, तऽ ओकरे से जा रहल छी मिलै ला हम सब। तऽ चलू लऽ चलै छी अहाँ सबके। कृष्णा जी कते स्पीड में आबि रहल यऽ पछाड़ी से, हमरा सब एनाहिते मस्ती करैत करैत जा रहल छी। देखो हरिओम बाबू के केना करैया। तऽ चलू अभी नजदीक भैया फोन करै छियै, तकर बाद ओतऽ से फाइनली। तऽ ई अनार बोन चौक, अहाँ तब तऽ जानते हेबै अनार बोन चौक के। तऽ चलू हम एहिसँ अगाड़ी अहाँ सबके देखाबै छी। कोइ कोइ ने भाईजी लग जाके हमरा सब मिल सकै छियै। आबि गेलियै नरजीत भाईके घर पर, देखै छियै नरजीत भाईजी घर पर छै कि नहि। चलू पूछै। हाँ भाईजी नहि, लेकिन भौजिए मिल गेल। देखियौ नगरियो नहीं। अहाँ सबके बलुआ मार्केट जायवला बॉर्डर पर इंडिया में जे कि बलुआ के मार्केट पड़ैया, ई भऽ गेल अहाँके बलुआ बॉर्डर के मार्केट। और एतऽ अयलाके बाद हमरा मिल गेल हमर भौजी, तऽ भौजी से बातचीत करि रहल छी। देख रहल छी अहाँ सब, नंबर लऽ लेली हम भौजी के। I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up, no I don't take shit. एखन तऽ एली रोस्ट वीडियो बनेली, एकटा रोस्ट वीडियो सब बनेला। गुड्डू भाई से बात करी। हाँ, होइ छै। पहले फोन करने छलै। हाँ। तब फाइनली हम सब पहुँच गेलियै राधेश्याम रमैया भैया के पास। तऽ देख रहल छी हम सब आदमी मिल के बातचीत करि रहल छी आ हरिओम जी तऽ प्रमोशने के लिए परेशान। तऽ देख रहल छी सब आदमी बातचीत करि रहल छी। आब अगाड़ी बातचीत केलाके बाद देखबै अगाड़ी के प्लान की भऽ रहल छै। एकदम देखैत रहू और राधेश्याम रमैया के आवाज में एगो इंट्रोडक्शन सुनू। तऽ हेलो गाइस, स्वागत अछि अपने सबके। तऽ हम सब जा रहल छी बोदे बरसाइन नगर पालिका जे नेपाल में अछि, बड़का मेला लगल छै। तऽ हम भैयारी साथी दोस्त हितवन करकुटु गरम मसाला आ ई हमर बौआ, तऽ हम सब कोई साथ मिलके जा रहल छी देखै लए मेला। तऽ अहाँ सब बनल रहू, रास्ता में हेतै झमेला, सब कुछ देखाब अपने। अहाँ सब अगर स्किप कऽ देबै तऽ भऽ गेल काम नाश। ठीक है, चलू। तऽ हरिओम के मामा जे जा रहल छी हमसब, कियाकि बहुत दिन के बाद एली मामा के घर। उतरब आब, देखियौ हरिओम के। तऽ मामा के घर पहुँचला के बाद ई भऽ गेल हरिओम बौआ के नानी। मेला में प्रवेश करते मात्र देखियौ कते भीड़ लागल यऽ। तऽ अहाँ सबके देखियौ ई भऽ गेल। तऽ तऽ हमसब गाड़ी के पार्किंग कऽ देलहुँ और हमसब निकलि गेली बरसाइन मेला देखे ला, जेकि राधेश्याम भैया बतेने छल। तऽ चलू अहाँ सबके मेला में एक पर एक रिएक्शन देखाबै छी राधेश्याम भैया के माध्यम से। तऽ बजियौ यौ। हाँ, तऽ बनल रहू अहाँ सब, आ जाइके छै मेला। एक बेर बुढ़वा वाला आवाज में बजियौ ने यार। अरे बुढ़ारी में की बाजू, मेला जाइ छी मेला, ओतै हेतै झमेला। तऽ बाबा लाठी कहाँ लेने छल? छिनरी साँझ तोड़ देला लाठी। सएह तऽ कोई धक्का तक्का मारि के गिरा नहि दै मेला में। गिर पड़तै तऽ तोरा सबके जान उठा दिहो। अच्छा चलू ठीक छै, तऽ बाबा के पकड़ि के एना के चलै छी और मेला में रिएक्शन देखबै छी। तऽ देख रहल छी अपने, हमसब देख रहल छी ई मेला के सीन छी। आ एतऽ दादी खड़ा छै। और वहाँ पर झिल्ली मुढ़ी वाले तक है, देख सकै छी। एहि साइड में है जिलेबी वाला दुकान सब है। और अहाँ सबके माता रानी के दर्शन करबे ले जा रहल छी, तऽ अपने सब शुरू से लास्ट तक बनल रहू, तब देखू की भऽ रहल छै गाड़ी में। Thank यो बाबा, कतऽ भागल जाइ छी? रुकू ना। यौ, सब आदमी सब भागि गेल, लेकिन हमरा पछाड़ी में छोड़ि देलक। तऽ देख रहल छी, सब आदमी सब अगाड़ी अगाड़ी भागि रहल यऽ माता रानी के दर्शन करे ला और हमरा सबके पछाड़ी में। तऽ देखियौ बौआ सब, कते भीड़ लगल यऽ माता रानी के दर्शन करे ला। तऽ हमहूँ करब माता रानी के दर्शन। तऽ सबसे पहले जय माता दी। देखब राधेश्याम भैया रिएक्शन वीडियो शूट करत। चलू। रिएक्शन वीडियो शूट करैत करैत हमर राधेश्याम भैया बिसरिए गेल कि हमरा की बजै के यऽ। बजे किछो नहीं, गाना बजे छै, कॉपीराइट के डर छै यार। ओते डर पड़े सोशल मीडिया से कॉपीराइट नहीं मारि दे, नहीं भैया? बाप रे, एते मेहनत मेहनत करबा छै। चलो, माता रानी के दर्शन के लिए ओतऽ जायब जतऽ आवाज नहीं आवे आ कॉपीराइट नहीं मारे, क्या ना भैया? हम अते बनेबै, खाली गाना बंद हुआ दियौ। हाँ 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 हाँ। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? चलू, हम अहाँ सबके देखाबै छी बढ़िया से बढ़िया प्रोग्राम रशियन वाला। हरिओम भैया के लिए एगो रशियन और हम सब एकदम देखबै छी बढ़िया से प्रोग्राम। अहाँ सबके देखैत रहू। बड़का बड़का रशियन सब तऽ ऊपर में छै। भैया। सब निकलि गेली प्रोग्राम देख के। तऽ भाई, नीक लगल अहाँके प्रोग्राम? मस्त लागल, बहुत झकास झकास लागल, लेकिन जोड़ा नहि यऽ। ठीक है या। ई हमर मौसी। मौसी, तऽ गोर लागि के प्रणाम करी आबू। गोर लगै छै। देखियौ, मौसी के प्रणाम करले बिना हमरा सब जा रहल छी मेला घुमै लए। चलू, और अहाँ सबके हम रिएक्शन वीडियो देखबै छी और देखबै के कोशिश करै छी। हमर हरिओम जी गुलाब के फूल लऽ के जा रहल यऽ घुमैत फिरैत, टहलैत बुलैत, नाचैत गाबैत कूदैत चलैत। चलू, हम सब जा रहल छी नाचैत खेलैत, हँसैत गाबैत, वीडियो बनाबैत और चलै छी हमर रिएक्शन के तलाशमे। चलू, चलै छी रिएक्शन के तलाशमे। ओ बौआ, टप टट चली लो कनिया ना या। देखियौ, माँ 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 माँ, मंदिर में कते भीड़ यऽ, कते भीड़ यऽ। देखिए, पूरा अन्हार उन्हार डठाइ यऽ। के यौ भैया, अन्हार में कुछो देखाइ छौ कि नहीं? डोरी सब मार दो, एना नहीं करो। आलो डोली में डोली तब मार दे टी हेते। पुल पुलान आदमी तब के टेट देते थे आइ काल्हि, नहि बुझै छ? हाँ। सिटी रिक्शा लेबा। ओ सिटी रिक्शा वाला कतऽ गेलो? ओ बाबा। तो हेलो गाइस, हम सब आ गया। चलो, हम सब जा रहल छी चाउमीन खाला। हम सब जा रहे छी चोली खाना, चाउमीन खेला। अतै छलै चले। चाउमीन खेबै यौ भैया? तऽ मेला घुमैत घुमैत हमरा सबके लागि गेल भूख। तऽ बौआ ठबके कहलियै, बौआ, हमला ठबला पैठा नहि ठो, बिकाली टियो। तऽ एला हमरा सबके चाउमीन खेबै ला। हम चाउमीन खिएबौ संगे चाट गे पगली। चाउमीन खाइत खाइत अन्हार ढुनहार पछाड़ी में भागि गेलहुँ ने। अहाँ सबके देखैके मिलैत हैत, तैयो हम सब चाउमीन खाय लए देखै छियै चाउमीन। आ चाउमीन खायवला सब पठालीमे हमहूँ छियै, साथमे बहुत आदमी सब छै। खाउ खाउ। छली कि चाउमीन मीठ लगै खट्टा, लेकिन कथी लगै? नहि खट्टा, नहि मीठा। लगैए करू, देखबै तऽ सुनवाइ नहि उठे जाय फरवाना। हमरा लगैया। लगैए। देखियौ, हरिओम जी कते ठुस ठुस के खा रहल यऽ। केहन लगैए अहाँके? हमरा तऽ लगैए खायब तऽ हमरा घर जाइते जाइते पेट ढलऽ लगत। आब अहाँ सबके केना बुझाइए से अहाँ सब कहू। देख रहल छियै अहाँ सब एकरा सबके, बियाह में मस्ती करैया तऽ मस्ती करू ना, ले लो पुदीना ले लो। हेलो गाइस, आइए चश्मा खरीदिए। बजाइए ना जोर से यार। बउआ, चलिए ना, हटो, हट हट, गाड़ी आबै छै, हट हट हट। लेला दिल बेकरार हो जीता, ऐसे नहीं देख पगली, प्यार हो जीता। मेला में कते भीड़ यऽ। हेलो, हाय, हेलो। नौबैया हो। तऽ डटलियै हम सब, केहन मेला डटलू। और चलू, आब हम सब अहाँ सबके देखबै छी मेलामे की हिसाबसँ भीड़ तील रहै छै, से सब अहाँ सबके देखबै छी। साथमे हमर राधे श्याम जी आगाँ आगाँ भागि रहल यऽ। देख रहल छियै, चश्मा तश्मा लटका पटका के। और हमला देखल तऽ हमर दोस्त और हँसऽ लगल। केना यौ, हँसै छियै ने? डोल से हटियौ ने तऽ नहि हटबै। अगला तऽ हटले नहि होइ छै। देखै छियै कते बड़का लेवल 1 के हेलमेट। और चलू, चलै छी घुमै लए। Hello hello, I love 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 वाला फूकना है ई हमारा से या न तोरा जन जब हम सट सट का। तऽ फेर से हमरा सब आबि गेलहुँ दुर्गा मंदिर मे। जय माता दी। जय माता दी। जोर से बोलो। जय माता दी। जोर से बोलो। जय माता दी। जय माता दी। हर हर महादेव। हर महादेव, हर हर महादेव। कतऽ छहो महादेव? कनि ताका न हो। हैया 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 हैया। चल चल, ताकि देलकै, ताकि देलकै। तो हमरा सबके भऽ गेल मेला देखल और मंदिर से निकले छी तऽ जोर से कहि दियौ, जय माता दी। जय माता दी। चल, हमरा के मेला घुमैत घुमैत चलि एलहुँ मान लादा के मेला देखे ला। तऽ देखियौ, हम तऽ मान लादा मेला देख रहल छी। हमरा साथमे यऽ पंकज जी, हलियो बाबू और दिकुट बाबू, अना एगो भैया दी, अना एगो बाबा दी। तऽ चलू, हम तऽ हम अना हो कनि करिकियो और करिकबो और पर ध्यान दियौ हो भैया। तऽ करिकबानी के लाइट बंद छलै। अच्छा, लाइट बंद छलै। भैया हो, एगो बात कह दू, ई काली ढै कि नहि ढै, देखऽ। ओना तऽ कारी लगै छौ, लेकिन फिल्टर में गोरे छै। आठ आठ, अहाँ सबके केना बुझाइया? काली बुझाइया के गोल तनी तो हूँ तऽ। सोचने छौ। ओ भैया, मुँह में की छै? बोलो डुबा के छली। नहि नहि। हो भैया, तब डठेला डठेला एलियै ने तऽ हमरा सबके कॉले ने भेटैत छल। तऽ की कह, देखै तऽ पठालीमे कॉल था। की कही तऽ भैया, तऽ बड़ा दिमाग खराब भऽ जाइ छै। केना यौ, कॉल तॉल छै कि नहि? ए गाम वाले, ए। हमर गाम वाली के फाइन उड़ के देखियौ केना यौ, गाम वाली निकले खेला करी मौगी सब नहीं तहन कहता हमर बौआ सबके मन छुछुआ के भागि गेल। अहूँ सबके मन टुटुआइया यौ भैया? तब तऽ टेंशन नहि लिअ, अहूँ सबके जिंदगी में एगो सुंदरी और रखल सुंदरी सुंदरी सुंदरी। देखियौ, हमर पंकज बाबू स्टंट करे वाला यऽ। अल टोली में टोट ले गेलै हमर धिया पुता के। बड़ी प्यार से यौ, बड़ी प्रेम से यौ। की बात छै यौ? हमर बकरी हरा गेलै अहाँ। अहाँके बकरी हरा गेल तऽ ककरो बकरी मिललो हो? देखा बीए के बकरी चरावता। हे मैया भवानी, जल्दी से जल्दी उत्पन्न हुआ और हमरा सबके अहाँ अपना दरबार में हाजिरी लगावे के मौका दिया। तऽ हम सब तऽ आयले छी, लेकिन परस में वीआईपी कोट वाला आसन ग्रहण कराओ। हमरा सबके शत शत नमन करै छी। हे अच्छा, तू तोरा वीडियो किछो नहि छौ करल? नहि। खाली वीडियो बनबै छौ? हमर कामे छै वीडियो बनेनाइ। अच्छा, बड़ा सुन्दर। ई कथी छियौ? ई कथी छियै ई? एडियन नालियल बौआ डब कलट बॉल ने ठेले ठेआ वाला पलटा। अखिया में प्यार के समाइल बा दुनिया। भऽ गेलो मेला देखल, हम जाइ छियौ। चल। घर, बाय बाय। टाटा। हम सब आबि गेलहुँ मेला देख के, आब जा रहल छी घर पर, मतलब जा रहल छी घर पर। तऽ देखियौ, हमर टीम सब अगाड़ी बढ़ि गेल, हम सब ही पाछू। सब 8:30 बजे रातिमे मेहनत कर रहल छी अहाँ सबके ब्लॉग देखबै खातिर। तऽ अहाँ सब लाइक करू, फॉलो करू, सब्सक्राइब करू। तऽ हम उतरि गेली, कियाकि गाड़ी टेढ़ भऽ गेल। तऽ देखियौ, रातिमे कते बढ़िआँ नजारा छै एतऽ। अहाँ सब आबि सकै छी घुमै लए। देखियौ, आबि रहल यऽ पछाड़ी से कृष्णा जी। हिले डोले लटका पुल पर चल रहल छी। लचकौआ आ मौगी के तेल लगा गम कौआ। कौआ। जिया जिया। शादी कऽ लेलक पछुलका भैया। ओहो। कृष्णा भैया खेलाबैया बौआ। बोलो। क्या बात सियापति है। रामचंद्र की जा। एकरा गाना को अच्छा लगल, कमेंट करू राधेश्याम भैया के लेल। के जाके अहाँ सब देख सकै छियै गाना यूट्यूब पर, राधेश्याम रमैया के नाम से आईडी यऽ। अहाँ सब जाओ, देखो आराम से, प्यार दियौ, दुलार दियौ आराम सब। मेला में बहुते मस्ती केलू। तऽ देखियौ, भाईजी सब यऽ। तऽ भाईजी, किछु कहियौ, मस्ती के लिए मन लगल? बड़ा मन लगल। तऽ जते साथी सब छी, हमरा सबके ओतऽ ब्लॉग एंड करै लेल जा रहल छी। तऽ अहाँ सब कथी नाम छै चैनल के? दिलखुश ब्लॉग। दिलखुश ब्लॉग्स, दिलखुश ब्लॉग्स यूट्यूब पर जाके अहाँ सब सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करबे ना करू। अहाँ सबके केहन लागल, मजा लागल, मस्ती लागल, सस्ती लागल, सब चीज कऽ देब। बाय।